मुर्गा बनाऊंगी अपने से के लिए। देखी ना मुलन मुलन मुझे ताकई है। बोले जी आज पजार दिए। हाँ हाँ पजार दिए। बोले कि हाँ टेस्टी से मुर्गा बनाइएगा कि देख पड़ोसी जल मरे। अरे एकदम टेस्टी बनाएंगे, ऐसा टेस्टी दाल बनाएंगे कि यहाँ बनाएंगे अगल बगल में खुशबू जाएगा। हाँ गे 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 उठी ना उठी ना, देखी ना चाची मुर्गा बना रहल छै। हो देखी ना देखी ना देखी ना। हाँ रे देखै छी देखै छी चाचा भुजि रहल एगो बोले हाँ डार्लिंग अच्छा से दीजिएगा अदरक लहसुन गरम मसाला और इसमें मिर्ची का पाउडर मीट मसाला सब कुछ देकर बनाइएगा, तब ना दुनू प्राणी खा के बम बम करेंगे। हाँ डार्लिंग इसीलिए तो देख रही हो 2 किलो मुर्गा लाए हैं, दोनों प्राणी जो है मिल के 2 किलो मुर्गा खाएंगे। हाँ हम भी तो यही चाहते हैं कि अड़ोसी पड़ोसी सब हमको देख देख के जले जले जले। लेकिन या कोई अलोछी पलोछी सब देख देख के जले जले। पता नहीं रे बुआ ओकरा सबके मुंह में की रहै छै नहीं रहै छै, छोड़ दे। खाली चाचा चाची मुर्गा बनबै त की चुपचाप रह तू। काहे की जे चाचा चाची मांग लेबै कल मुर्गा बनेते तोरा की लगे हो? हम उठेबै। मम्मी तोरा देतौ हो? ए त देते नहीं कोनो जो चल बोला है। अरे दुश्मनो अते नहीं करते तो जकरा तकरा त तो चाचा चाची अपना सबके साथे करे हो, दुश्मनो सब बैठ के अपना सबके साथे ओकरा से मांगे ला जेबे तू देतौ तोरा? हां हमरा जी के पानि गिर जे बनबै बनबै दही तू आंख यहाँ देखैत रहै छी यहाँ देखैत रहै छी। हां सुत तोर बाबूजी गेल छथुन ना काम पर, अपने हमरा से पुछलक अइथिन। बढ़िया से दीजिए और एकदम टेस्टी से बनाएंगे। और तेल में गरम बढ़िया मसाला से फ्राई देंगे, कीजिएगा। चिकन मसाला देंगे, मीट मसाला देंगे, लहसुन का पेस्ट बना करके देंगे। पता है डार्लिंग, हाँ हम नैहरा में जो मीट खाते थे बाप रे बाप पूछिए मत, मन करता था खाते रहे खाते रहे। उसी तरह हम सोचे हैं कि आज मेरे हस्बैंड जी हमको बना कर खिलाए। अरे मेरे हाथ के खाओगी ना तो उंगली चाटते रह जाओगी। हम भी तो यही चाहते हैं कि उंगली चाटे, दोनों उंगली चाटे हम। हाँ एकदम अच्छा से भूजेंगे मसाला मार के। डार्लिंग हाँ तेल और नहीं पड़ेगा? पड़ेगा तो ऊपर से डाल देंगे ना, पहले भूजने दो ना। हाँ लाल से भूजिए, लाल से भूजिए, फ्राई बढ़िया से कीजिए। कहाँ गेलहुँ? सुतल छियै? बाबू बाबू एलै। आबि गेलियै? बाबू काज नहि भेलै। बाबू कथिया लाग? कहाँ किछो बौआ, आइ काज नहि भेलै। कए गो ठेकेदार सब लग गेलियै नहि रखलकै। आइयो अहाँ भरि दिन के दिन बिता कऽ एलियै, अखन रातिमे एलियै हँ, आ ऊपर से कहै छी काज नहि भेलै। की कोन बात? कए जगह बौएलियै गेलियै ठेकेदार सब लग। अहाँके तऽ पता छल ना कि घर में एक मुट्ठी चाउर नहीं छै, देखिए हम साँझ में कुछ खाना बनेबै राति में आ बच्चा के खुएबै। तो हम की करबै तो? फिर बनेबै हम की करबै? आइ देखा चाचा के घर में मुर्गा भात बने। हम लोग चल चल छै बाबू कमा के एतै तऽ मुर्गा भात बनतै हम लोग घर में। ओ ओकरा पाइ छै तें बनबै छै, रंग बिरंग के खाइ छै। अपना सब गरीब छी तऽ गरीबे जेते ने रहबी, केओ कर देखी कऽ गेली से। ओ कोन एहन पाइ कमाइ छै एते पाइ कमा ले? अरे बेटा कोन काज तोहर चाचा ठेकेदारी करै छथिन बुझली ना? हम लेबर छियै तऽ की करबै? आ छोट छिन के जल्दी राखै छै कतौ। अहाँ चुप रहू, अहाँ बच्चा के बात नहीं बुझै छी। आँय धिया पुता मन ललचा जाइ ना। बाबू रे बेटा देखिया तोहर बाबूजी चलि एलो, इनका काम काज नहीं लगले, की करबै बेटा मजबूरी छै तें ना तोरा नहीं दै छै कुछो आनि कऽ। काल्हि जेतै ने तोहर बाबूजी काज पर तऽ हुनका कहबै ओकरे से मुर्गा लेने अबै ला, की आनि देबै? काल्हि आनि देबौ बौआ कतौ से जोगाड़ कऽ। साँझ में भात खेने छला? हाँ सुति रह, काल्हि खाना पीना कुछो बना लेबै, देखबै कतौ से उधार पुधार लऽ अयबै तऽ। चाचा के घर में सब दिन नीके निकुत बनैत लय। अरे तू चाचा पर किया जाइ छी? अपन बाबूजी के देखी ने की स्थिति छौ। हाँ ठीक है चुपचाप रह, सुति रह, जाइ छौ हम सब सुतै छियौ। चलू ये चलू, नीक से सुतिहे, नहीं जेबो एम्हर। जेबही तऽ छोरा मारबो तोरा हम, नहीं जेहे। ठीक है हेने उठ के चल जाइए कमरो। गले आम लाबै तऽ रह ना, कुछ होतौ तऽ आवाज दिहा। ठीक हो ठीक छै चलू। बुझा अमल बाबू लोज के लोज जाए काज पर, काजे नहीं लागे आ पाइ कमा के कतऽ जेतै जब काजे नहीं लगतै तऽ। अमल चाचा ठेकेदारी कऽ ले जे कते कमाए पैसा, लोज के लोज नीक नुकुत खाइए, कहियो तलुआ ले, कहियो माछ ले, कहियो मुर्गा ले, कहियो खच्ची के मीट ले, सब दिन नीके नुकुत खाइत रहे। लीजिए डालिए। डालो डालो, सब डाल दे। हाँ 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 हाँ। बताइए मेरा भाग कितना अच्छा है कि जैसी मैं हूँ ऐसे ही मेरा हस्बैंड मिला है। जो कहती हूँ एक मरते में हमको पूर्ति कर देता है, और दूसरों को तो देखती हूँ खाए खाए बिना मरता है, खाए खाए बिना। मुझे कि नून तेल भात भी उसका नसीब नहीं होता है। सबके किस्मत तुम्हारे जैसा थोड़ी मेरा होगा। नसीब तो बहुत खुश नसीब है जो मुझे इतना बढ़िया हस्बैंड मिला। हाँ। हमको तो लग रहा है कि नहीं हरे है मेरा, सासुर लगिए नहीं रहा है। हाँ डार्लिंग, काहे नहीं। हाँ। लाओ और मसाला साला मिर्ची का पाउडर सब लाओ, इसमें डालते हैं। अच्छा से भुजिए बढ़िया से, जितना मीट भुजिएगा ना उतना अच्छा टेस्टी बनता है, समझे? हाँ दो नहीं, नहीं मीट भुजिएगा अच्छा से तो नहीं अच्छा लगेगा खाने में। देखिए ना, और दे मिर्ची दो, डालो डालो। देख लीजिए आप, नहीं तो हमको अंदाज ना है ये सब का, क्योंकि हम बनाने नहीं करते हैं। रहने दो, ज्यादा तीखा हो जाएगा, दिक्कत हो जाएगा। धनिया का पाउडर भी, हाँ हाँ धनिया भी पाउडर दो। डार्लिंग खुशबू बहुत अच्छा आ रहा है। खुशबू कैसे नहीं आएगा? हाँ बनने दो ना उसके बाद। अरे हमरा मुंह से तो अखन तेल लेर चू रहा है, कखनी हम लेग पीस खा ले। हाँ बुझा चाची के घर में बने ते पर जी छे पानी चुए है, हमला घर में नहीं बने तो हमला केते जी छे पानी चुए थे, केते मोन लागे है ते मुर्गा खेते अइले जाय छी चाचा मान दे। डालो अच्छा से। चाचा हो कथी बनबै जाग मुर्गा हो? अरे चली में कहलिए चाचा हो हमरा दूगो पीस दो ने निकाल के यहाँ में। तोरा सब कनको लाज सब नहीं हो? कुत्ता बिलाई के जमल छी की? आँय बिलाई छी कि कुत्ता छी? जखने मुर्गा मछली बने तोरा खुशबू चल जा घर में, आ बाटी लके चल आबै छी। अरे खुशबू कैसे नहीं जाएगा? कोनो इसका बाप कमाता है जो कमा कर लाएगा इसको खिलाएगा। देखते हैं आन आन बिना तरस रहा है, इसीलिए ना कुत्ता बिलाई नहीं खाया सुनारी रहते। चाची ये जोर से नहीं बाजू ना, हमर मैं छुन लेता था। किया अहाँ के my से हमरा डर लागै है? हम नहीं अहाँ के my से डराय छी। उ कथी छै हमर देवता पितर जे पूजा करै। चुपचाप चला के बता। अरे चल जो ना यहाँ से, मारबो मुंह फुला दे यहाँ से। अरे डार्लिंग आप तो कोनो काम के नहीं है। और एक बेर मेरा हस्बैंड वाला तो सुनाई नहीं दे। सुनाई दे। अरे अंजनुआ के जन्मल है, अंजनुआ के जन्मल है। एक मरते बोल दिए कि अपना घर जाइए तो काहे ला यहाँ पर खड़ा घट्टर के तरह खा रहा है? कुत्ता बिलाई सब कहीं के, कुत्ता बिलाई सब चलाता है चूल्हे के पास। बताइए तो इतना अच्छा से मेरा हस्बैंड बोला कि हम मांस बनाएंगे और तभी डिस्टर्ब कर दिया आके। हां बंदर कहीं के। तू तो गेल छलिए, तू तो गेल छलिए। गैर सुन देख लगे। हां सुनाई नहीं दे है, आंख में जनते मोतिया बिन छाड़ देलकै है। तेनाही कर ओत गेल छली, ओत गेल छली नहीं, ओत नहीं गेल छली, छप्पर पर गेल छली। क्या गेल छली? तो मना के दे छलू तो क्या गेल छटकी बाबू? हम बेटा के समझा लेबे। अहाँ जा जाओ वहां, अहाँ हमरा मुंह न लगा। हां तो अपन जल के अपना पास राखू, आ नहीं है उपाय खियाबे के तो एगो कटोरा दे दियो आ जाके कबे हेबे पर भीख मांगत। भीख मांगता रे, भूख से मर किया नहीं जाबे, लेकिन अहाँ के घर में नहीं जाएब। जाओ अपना बच्चा के बांध के रखू ना, जेना कुकुर के रस्सी लगा के रखो, कौड़ी लगा के रखो, तेरे अपना बच्चा के कौड़ी रस्सी लगा के रखू। हां जाइया हमरा घर में कोनो नीक नीक तू बने फटसन कुत्ता के तरह छिपा लगा चला रहे मांगेला। नहीं जाता अखन के बाद नहीं जाए। हां तो से सैत लिया चली चली मना के नहीं छलियो ना कि नहीं जाइए। आ तू तो गेलिए नहीं तू गेली तू बातें आन चला के तू कैला हमरा बोने ना गम गम को ले जी के पानी चु गेल ते मांगेला चल गेलिए। आ कोनो दो चल गेला बाबू के तो ब्याह भेल ना। बाबू के बाबू दुश्मन कथी रे? एहन बात दुश्मन छै रे। बाबू के जब बिहार है तो ना कहितो तोरा चाची जे रही तो ना कहिता। अरे अब हम लोग वो होय है जे कि आनो के आन कोई कहे है ना, जब अपन खाना में चल जाए है तो कर दूगो रोटी द के खिया के अपना घर तक भेजे। लेकिन तू तो अपन छी, लेकिन कुत्ता जी का करे देखे नै छी कुत्ता जी का। तो हमरा भूख लागल है तो हम जाइए ना। चुपचाप रह, कल खाना बनेबे कल खाइए। चुपचाप सुत, छवि जा घर में हम बाते सुतबे। जा सुत तू। भूख लागल चले, भूख लागल है, भूख लागल है करे ले ले गरीब घर में जन्म तक कते खुआ मली दा खेबे, खुआ मली दा। नहीं से चल आता है कुत्ता बिलाई सब सारा मुंह खराब करके धर देता है, हैं? अरे इतना शौक से सोचे थे कि भूजल पीस हम खाएंगे, लेकिन मेरा तो माथा ही खराब करके धर देता है। अरे काहे घबराती हो, भूज देते ना अच्छा से, प्याज गल जाएगा तो निकाल देंगे दो चार गो पीस, खा लेना। काहे टेंशन लेती हो दूसरे के लिए, कुत्ता के बच्चा सब के लिए तुम टेंशन लेती हो, हैं? कुत्ता के बच्चा तो है ही है, कोनो कहने वाला बात है। जल्दी बनाइए, हमको भूख लगल है। बना रहे, जैसे नीमक लग रहा है लाओ कि ना, पेट में नीमक के बिना चूहा नहीं कूद गल रहा है, जल्दी नीमक लेकर आओ। अच्छा दे रहे हैं, जल्दी लाओ। भूख के मारे छु आँख में नींदो नहीं होइया, जेना लागे है पेट में चूहा कूदैया। आब हमरा बुझाइए बनि गेल है, एना खोलै छियै। आब जेबै अथीमे, देखिए चाची कतऽ है, चाची लोहै तऽ बाजैत लोहैया, आ चचा लहतै तऽ कुछो नहि कहतै। चाची तऽ आते है, बुझा केकरा छै मांगे ला जइए। धर दिए नमक। हाँ जल्दी गलाइए। अभी अब गलेगा जल्दी। हाँ। नमक के बिना गलिए नहीं रहा था। अब अच्छा से भूजन बनेगा। देंगे अच्छा से ना। हमको लग रहा है क्या कुत्ता बिलाई के बच्चा सो गया है, जल्दी जल्दी भुजिए अब दोनों प्राणी फटाफट खा लेते हैं। अरे सो जाए चाहे जगल रहे, उससे क्या मतलब है। डोल भैया चाची जब तक लोहे तब तक हम जा नहीं पाबैत रहै छी ओतऽ। चचा लेतै तऽ चचा के मांगो बोले लेबै। कि से कनी वो एगो काम है, कनी चलिए ना कर दीजिए ना, आइए ना, उठिए ना, अरे उठिए ना, चूल्हा लंग कोई नहीं आएगा, आइए आइए जल्दी आइए। कौन सा काम हो जाता है, मुर्गा भी खराब हो जाएगा। चचा चाची दुनू चलि गेलै, एना करै छी चोला के लऽ लै छी दूगो पीछ आ धाइ छी ओतऽ चोला के खा ले, ओ ठीक लगतै। ये ये अरे मुर्गा ले मुर्गा, ऐ तऽ तोरा खेबो चिबा चिबा के। आइए के दैया के दैया, जा, अरे जा, जा। टनकी हो ना, तोरा के घर में मार हाँ? अरे के हाय छोटका के हाय पागल जगह पगला सब के मैं अरे के धोछी देखी जा, तोर बेटा मुर्गा चोरा के भागल जा छलाओ, धछिया ने धनिया कहि के बाप रे हमरे बाप। जमा के रखले छले। तीन नंबर कुत्ता है का, हैं? तीन नंबर के कुत्ता देखा जल्दी नहीं तो खा ले खा जा को लेकर। मुर्गा चोरा के रखो रखो। बाप रे, बताइए तो डार्लिंग, एक राती घर में चले गए कोनो काम करने के लिए। तोरा बना के दे त कैला तू गेलही रे, कैला तू गेलही मार भूख खा। लागल जा, भूख लागल छै। देखलियै चचा चाची के नहि हो चुलाना, ताहि दुआरे चलि गेलियै चला के कहलियै खा लेबै। नहीं तो की चोरा के खेबही, चोरा के खेबही, मार खाइत नीक लगे है। तऽ की कहलियै अते बरन के बात कह के बड़ा सुनत नीक लगता है, हैं? नीक लगता है। आ सुता से से नहीं देखलियै कखन गेलै से। ये नहीं देखलियै कखन चलि गेलै उठि के, कखन नहि मार खाइले काम करके मार खा। हाँ, आइ समझा छलै में तऽ हइये ना। मीठ लेबेला, मीठ लेबेला, देली बढ़िया से है, पत्ता सस्ता है। उतार के तो कायदे नहीं है का, भीख मांगा भीख मांगी सा रोड पर भीख बाप मांगते रे। से नहीं होते तो चल आबै हमरा लग, तो- चल माँ के हमरे ला छोड़ले छले, अंजरुआ के जल मन लग मारि खाइमे नीक लागल। भूख लागल। नहीं का नहीं कान तू नहीं का की करू नहीं करू, हमरा कुछो नहीं समझ में आवे है। के बा कहना के दुनू प्राणी भूखलो सुति रहै छी, लेकिन बाल बच्चा नहीं ने बुझतै, धिया पुता के भूख लगतै कनबे करतै, की करू हम? के या। बा कनी हम देखना बेटो में केकरो होता भात अगर होते कनको भात रोटी त मांग लेबै। देखियौ ने कोई दऽ देत तहन तऽ ठीके छै, दऽ देबै एकरा खेतै। ठीक छै ठीक छै, बुआ के लऽ के जाओ। आय जाउ ने तऽ। ठीक है, चल से बेटा रे, कल छत पर वाली होता ओकरे वाला तोरा मांग के खिया दे छियो। आय, सुति रहल होते रे। हमरा भूख लागल है महंगा। रुक ना बेटा, रुक ना कनी देखै छी। ला छतरपुर वाली, ये ला छतरपुर वाली के ह बाप रे, सुति रहल छियै? हाँ। बड़ सवेरे अहाँ चोरा पटियाली की बात? की कहलो छतरपुर वाली, देखियौ न हमर घर वाला गेल छलखिन काज करे, हुनका काज नहि लगलै, पूरा दिन बौआ कऽ हर रातिमे खाली हाथ घर चलि एलखिन। हमरा घरमे कुछ नहि छलै, दालि चाउर से कथी बनेबतियै, खाना नहि बनेलियै, हमर बेटा भूखले है, इएह खाय ला कने है। हमर छोटका छोटकी मुर्गा लोने है, दुनू प्राणी बना रहल है, ओहि ला छोरा जे चलि गेलै तऽ चारि चोरी के मारि मरलकै या कत रंग के बात कहलकै कुत्ता के जन्मलिए हन ओहन बहुत रंग के गैर बात दे है। ये दाई ये दाई केहन है ये मंगला बौआ ये आ ये अपन भतीजा है या कौन है तो 2 फीस दैये देते त की होता कथी के अपन? आँ? अरे उपाय वाला है, हम सब गरीब दुखिया छी, हमरा सबके नहीं जुड़े है तो ओकरा शरम लगैत रहे है हमरा सबके अपन कहैला। हम सब जे पाय वाला होबे ने तहिया अपन कहतै। आ ये चरा पटेली आन के आन दे दे है त केना अपन भतीजा भेले ला शरम नहीं होय केना खोते पेट में कछि भी नहीं खैर भले छोड़ू, तै हमरा ओकरा कुछ नहीं कहे के है। अहाँ के पास अगर कुछ है त कनी दऽ दे, अपन बेटा के खुआ दे। हाँ बनैले छे भात सब जे हम खैलिए या खा के अभी सुतले होते कनका ले लेबै छी। ले ले आउ कनी आ दै छी। देबे अपन बेटा के। हाँ नहीं खानो लबे है लच्छे तो वाले भात दे तो खा लिहा खा लिहा। की करबी रे बाबू की करबी, भगवान अपना सबके किस्मत एहन देलखिन कि दिन खाइ छी तऽ राति ला झखै छी, राति खाइ छी तऽ दिन ला झखै छी। एक एकटा लोक एहन रहै जेकरा पास अन्न धरै ला जगह नहि रहै छै। लिया आ एक एक एने लोक देख छियै अन्न बिना तपते तपते है का ओनाहिते धैले छलैया का हम खैलियै या इतना रहि गेलियै तऽ हम कहलियै काल्हि भोरे खबै, जा बौआ के खिया देबै। बच्चा है भूखले केना सुततै बहुत राति बहुत में? धन्यवाद मदद के लिए हमर, बहुत बहुत धन्यवाद। अरे अहाँ पराया भऽ के मदद करैत रहै छी लेकिन ओ अपन भऽ के हमरा आरके नहि देख रेख करै है। चल लगे मैं चल ना जहिया हमहूँ कमेबै न तब देखा देबै चाचा चाची के। चलै छी। हाँ ठीक है जा सुति रहू अहाँके। जा ओकरा बौआ के छै और खिया देबै। नीक नीक चीज सब खेबै, ठीक है जा। हमहूँ नहि देबै ककरो की। हाँ नहीं देखे छे। देखली सब्सक्राइबर बाबू अपने सँ देखलियै आँय? एकटा अपन छै जे कि अपन कहै के लायक नहीं छै, हाँ एगो पराया छै जे कि देखल के मुसीबत में है, भूखल दुखल बाल बच्चा है त अपना घर से खाना पीना निकाल के देलकै, लेकिन हुनके जिका होय के चाही आँय? अरे कोई लोग अगर मुसीबत में रहते त क्यों अगर मदद नहीं करता है? अगर अहाँ के पास पैसा कौड़ी है कोई गरीब दुखिया तो ओकर मदद कर देबै त की अहाँ के घट जायत? नहीं घटत नहीं, और जहाँ तक कि बरकत होत। ताहि दुआरे कहै छी जेहन घमंड आ जेहन है के हमर दर दियादनी तेहन अपने सब कहियो नहीं बनब। अरे घमंड तऽ कहियो मन में लेबे नहीं करब, कहियो अगर केकरो होत तऽ मदद कर देब, केकरो से नफरत नहीं करब, घृणा नहीं करब।